इम्हर देखियौ सब चीज रेडी भए रहल छै, मतलब कि बाल्टी में दए रहल छथिन ताकि परसै में दिक्कत नहि हो, फटाफट लए के जाय। इम्हर गरमा गरम पूरी छका रहल छै, सबके ताजा ताजा। नमस्कार, प्रणाम, अहाँ सब गोटाके स्वागत करै छी एगो नया ब्लॉगमे। तऽ जतऽ नौकेशके भोज खिला रहियै ओते छियै दुआसाके भोज, ठीक छै। राति भए गेल छै, कनिटा हम रोड पर आबिकऽ ब्लॉग बना रहल छी। ई वला बॉलसँ एकर लाइट रोशनीसँ कनिटा कम छै, ठीक छै। चलू पहुँचै छी ओते भोजे लग, झूठ मूठके टाइम व्यर्थ नहि करै छी, ठीक छै। चलू चलै छी। देखियौ बिझौ करायल चलि गेलैए आओर एतऽ बैठैके तैयारी तऽ भए रहल छै एकदम पूरा। देखियौ सब लोक आबि गेल छथिन आओर पहिल बैच अङ्गनामे खेतै, ताहि खातिर सब लोक अङ्गना जा रहल छथिन, ठीक छै। चलू अपनो सब जाइ छियै। बिझौ भए गेलै आओर देखियौ इधर सब तैयारी भए रहल छै, लोको सब आबि गेल छथिन। तऽ जते भी बर्तन छै आओर जते भी सब्जी सबके बर्तनमे मतलब कि बाल्टीमे करल जा रहल छै मैनेजरके द्वारा। देखियौ एकटा मैनेजर रहै छै जे सब सामानके मतलब सब तरकारीके दै छै। इम्हर देखियौ कारीगर सब पूरी बेल रहल छै, गुल्ली काटि रहल छै, कियाकि गरमा गरम पूरी खेतै, ठीक छै। कियाकि ठंडा जेतै तऽ पहिले अगर बना लेतै ठंडा जेतै फेर निकल लागतै, ताहि दुआरे गरम भए रहल छै। देखियौ आब देखियौ पूरी कोना देखियौ एक्सपीरियंस देखियौ कते छै एकदम फटाफट फटाफट जबरदस्त। चलू आब चलै छी, देखै छी अङ्गनामे की की होइ छै। देखियौ पहिल बैच अङ्गनामे बैठ गेल छै आओर सब चीज परसा गेलैए, पूरी हमही परसेलियै, ताहि खातिर कनिटा लेटसँ वीडियो बनेलियै। की तऽ गाँवमे देखियौ ब्लॉगिंगो करय पड़ै छै आओर परसैयो पड़ै छै, बारिखो बनाय पड़ै छै, कियाकि सब चीजेके लए दए कऽ चलय पड़ै छै। देखियौ देखियौ आब रसगुल्ला आबि गेल छै। रसगुल्ला मतलब हमर गाँवके फेमस बारिक छियै ई बम बम भाईजी, हिनकासँ बढ़िआँ रसगुल्ला खोरि परसै छै। देखियौ एते गर्मी छै कि कनिटा परसै छै पसीना निकलि जाइ छै पूरा, एकदम पसीना पोछा पड़ै छै, भयंकर गर्मी छै। बारिक सब मतलब हमरा तरह देखियौ मनोज जी एकरा देखला हेबै मतलब ब्लॉगमे। आब द्वारो ठाम लागि रहल छै की ठाम पीढ़ी। तब भोज केहन छै आजका? एक नंबर यऽ। कलका ठीक रहलै ने? एक नंबर बढ़िआँ। काल्हि तऽ हम नहि रहियै, एग्जाम दै लए गेल रहियै। देखियौ दरी एकदम बिछा रहल छै आओर बच्चा सब देखियौ कतेक, बाप रे बाप, अगत्ती सब छै, ए इधर से उधर के अनेरवा काज कहियो ने फुर्सत कखनो नहि पड़ि जाइ, बीच आबि कऽ डिस्टर्ब करबै। एक बेर खाली कहि दियै। देखियौ कनिटा हमहूँ लागि दै छियै, कियाकि सबके सहयोगके बिना ई सब चीज नहि होइ छै। कलका भोज केहन रहतौ? एक नंबर रहे पार्टनर। रहे ना? हाँ यौ। हाँ, आजका भी रहतै, एक नंबर ओहिने रहतै। बस। ब्लॉग ब्लॉग इम्हर देखियौ भए रहल यऽ तैयारी सब, उम्हर चाय बनि रहल यऽ, उम्हर पूरी तरल जा रहल यऽ, आ इम्हर दिलीप चा हमर जे यऽ सर्वोपरि यऽ, जे कि 100 प्लस रसगुल्ला खाय वाला आदमी। देखियौ विजय भए गेलै, आब ई दोसर बैच छियै जे दुआर पर बैठ रहल छै। देखियौ बैठे लए मारि भए रहल छै, जेना बैठे लए मारि छै जेना उठैयो लए मारि छै, मतलब पेशेंस लेवल एक पूर्ति। काफी लंबा चौड़ा एकदम पंडाल बनायल गेल छै ताकि बेसी से बेसी लोग मतलब कि आबि सकै, लेकिन तैयो 5-6 बैच चलि गेल छै हमरा ख्याल से। देखियौ पतरी आबि गेल छै। देखियौ ई चीज अहाँ बेसी भोजमे नहि देखले हेबै, लेकिन हमर गाँवमे अभी भी बुनिया छै, बुनियाके बादे रसगुल्ला। तोरा छै रसगुल्ला पसंद? प्रचलन छै बुनियाके, तऽ करिया रसगुल्ला, गुलाब जामुन, लेकिन रसगुल्लो चलै छै। कनि कनिटा बीच सब गोटा करि रहल छै, तकर बाद तऽ चलते छै। मेन मुद्दा रसगुल्ले ने छै, देखियौ ओहो आबि गेलै। हम बेसी भोजमे अहाँके रसगुल्ले फोकस करै छी, हरेक बैचके रसगुल्ला वला ब्लॉग वीडियो अहाँ सबके देखायब। बनल रहू ब्लॉगमे, आ बहुत नीक लागत ई ब्लॉग, जबरदस्त ब्लॉग बनला छै। कुर्ती देखियौ बारीक। अभी स्टार्टिंगमे दुइए टाके, ओकर बाद 2 टाके देला जे, ओकर बाद जे होइ छै देखियौ 4 टा। देखियौ एकदम ओकर बाद तैनात रहै छै सैनिक सब पूरा एकदम, एक बाल्टी सटतनि जे दोसर बाल्टी लए कऽ तैयार। देखियौ रजनीश भाइके, ई सब मतलब खौकार आदमी छथिन। हिनकरे साथ गेल रहियै बराती। बराती हम देखले हेबै हिनका, एकदम पूरा रगड़ि दै छै बड़ी। रसगुल्ला रहै कि किछो रहै, एकदम सब चीजके एकदम पूरा रगड़ि दै छै। Why are you sad, uncle? देखियौ कोना खा रहल छथिन सबगोटा रसगुल्ला। देखाउ ने, रसगुल्ला खाउ, बुझलियै? हमहूँ खेबै, हमरा देखेबै कोइ जरूरी छै, अपना खाउ, हम तऽ खेबे करब। रसगुल्ला पर अचार चलै छै। ई तेसर बैच छियै और चौथा बैच अंगनामे बैठे वाला छै, कुछ देर में बैठतै। अच्छा, देखियौ 11:50 भए रहल छै, यानी कि 11:45 बजि गेलै। अभी हमसब खाय लए बैठलियै। बहुत विलम्बसँ भोजन भए रहल छै कि आब खायल छै, मतलब कि लेटसँ खायले नहि जाइ छै, इएह दिक्कत होइ छै। नहि तऽ 60-70 रसगुल्ला घीच दैतियै की, लेकिन ई छै प्रो प्लेयर, 30-35 टा इहो घीच दै छै। इधर देखियौ घोल्टू भाई सब फास्टर बॉलर छथिन पूरा, जतेक गतिसँ फेंकै छै ओतेक गतिसँ अन्दर जाइ छै रसगुल्ला। चलू देखू, ब्लॉगके आनन्द लियौ। असली ब्लॉग एतय शुरू होयवला छै, ठीक छै? चलू, अंतिम बैचमे बैठल छियै। सब्जी तब्जी, अंतिम बैचमे बैठल छियै। सब्जी तब्जी किछु ने, पूरी लेबै कनिटा, कनिटा दलिया लेबै, ओकरा रसगुल्ला फोकस जेतै, ठीक छै? दलिया आबि गेल छै, देखियौ। कममे कम कमे कम करिया, मेन फोकस हेतै ओते, ठीक छै? चलू, ओते मिलै छी। देखियौ हिनका एकटा पनीर मिललै तऽ केहन लागि रहल यऽ अहाँके, बताबू। एकदम एकटा पनीर मिलल अहाँके, हमरा सबके ओहो भोग नहि, केहन लागि रहल यऽ? सबसँ बेसी सरजी लेलखिन यऽ आइ तोरी। हे देखियौ मटर पनीर के सब्जी कते छै, बाप रे बाप। अंतिम बीच बैचमे इएह छै हमर। देखियौ एकटा पूरी छै, दलिया छै, अचार छै, बाकी इधर सब वेराइटी सब छै। हम नहि लेलियै ओते, हमसब डायरेक्टे मुद्दा फोकस करबै, ई सब चीज पर विराट नहि करबै। रसगुल्ला छै शानदार, मेन फोकस एकरे पर रहै छै। चलू। देखियौ हमर गाँवके मतलब सबसँ प्रो प्लेयर जे मतलब जकरा कहै छै खायवला आदमी, ओ छथिन दिलीप चा। मतलब हिनका लेल 70-80 रसगुल्ला कोनो नहि छै। देखियौ अभियो 15 रसगुल्ला पड़ल छै, अहाँ गिन सकै छी, कोइ दिक्कत नहि छै, ठीक छै? चलू, डिस्टर्ब नहि करै छियै, खाइके चुपचाप वीडियो बना लै छियै की झूठ मूठके बेसी बाजबै तऽ दिक्कत भए जेतै। चलू, अहाँ सबके पहिले भोज कनिटा घुमा दै छी कि लोक सब कोना खाइ छै। हमर हाथमे कैमरा नहि छै, कैमरा छै दोसरके हाथमे, ठीक छै? हम एडिटिंग करे काल अभी आवाज दए रहल छी, अहाँ सब लियौ, एन्जॉय करू ब्लॉगके। देखियौ कोना भोजन होइ छै। अंतिम बैच छियै, एकर बाद एकटा आओर बैच छै जकरामे मतलब घरके आदमी सब खेतै। हाय कर दियो। एक बेर, एक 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 बेर, एक बेर कम्पटिशन, 5 टका एक बेर, एक बेर 5। दर्शक सबके हाय करो ने। हाय की करबै? हमर सम्पन्न भए गेल। इम्हर छै रस तस, देखै छियै। गोविंदा हाय गोविंदा अपना ना देखिए एक बेर में कते लै छी। प्रेशर तैयो सर जी नहि लेलकै। आज तोरी भला। हाँ हाँ, दही आबि गेल छै। देखियौ, अखन पूरा भोजके ब्लॉग देखलहुँ हँ, बहुत लम्बा होलो। 45 टा स्कोर छै हिनकर, लम्बा घिचलकै। चलू, दही आबि गेल छै, मतलब भोज समाप्त होइवला छै। चलू, आब खाइ छियै। तऽ चलू, भोजन भए गेलै। बहुत सुन्दर भोज रहलै। ठीक छै, चलू, आब चलै छियै घर। आशा करै छी ब्लॉग नीक लागल हैत। नीक लागल तऽ लाइक करू, चैनलके सब्सक्राइब करू, ठीक छै, ताकि मैथिलीमे एहने भरपूर ब्लॉग, शानदार ब्लॉग अहाँ सबके मिलैत रहै आओर अहाँ सब एन्जॉय करैत रही। ठीक छै, तऽ मिलै छी ओकर नया ब्लॉगमे। तब तक के लिए जय हिन्द, जय भारत, जय मिथिला, जय मैथिली। आओर कमेंटमे बता देब ब्लॉग केहन लागल। ठीक छै, जबरदस्त। चलू। जकरा गुलाब जामुन भी कहल जाइ छलै अपन मिथिलामे, पक्का। देखियौ, आब सकरौड़ी।